सुनियौ ने भौजी, अहाँ किछु काज कऽ रहल छी की? नहि ये बौआ, हमरा कोने काज रहत। अहाँके जे काकी जी छथिन, हमर मदर इन लॉ जी, ओ तऽ हमरा एकोटा काज करय नहि दै छथिन। आर ओना अइ काज हमरा बाबूजी छथिन काज, मतलब बाबूजी हमर हसबैंड जीके बहुत सारा काज सब रहै छै ने, तऽ मिसअंडरस्टैंड नहि करब, बहुत काज नहि छथिन ओ हमर, हुनकर काज सब करऽके रहै छै तऽ। लेकिन ओ तऽ एखन सुतले छथिन, तऽ अगर अहाँके किछु काज छलै हमरा से? हँ, ओ हमरा कनि वीडियो शूटिंग करऽके छलै, तैं अहाँके पूछऽ लए छलहुँ। अच्छा, हँ हँ, बुझलियै। तऽ हम अहाँके वीडियो रिकॉर्डिंग करू ने? नहि नहि, हम करबै वीडियो शूटिंग आर अहाँके बस ओ वीडियोके अन्दर रहऽके अइ। दाइ तरकारी काटि रहल छथिन ने, तैं ओकर वीडियो बनाबऽके छलै। ओ, अहाँके हमर वीडियो लेबऽके अइ? हूँ, किया नहि, आब ब्यूटीफुल लड़की सबके तऽ वीडियो लोक लैते छै। ठीक छै, हम तऽ रेडी छी, कहि देब अहाँ हमरा। हँ, चलू शुरू करै छी। तऽ सुनथुन ने बौआ, अगर वीडियो चालू नहि भेल हैत तऽ हम कनिक 2 मिनटमे बाबूजीके देख कऽ आबि जाइ छी। उठि गेल हेथिन तऽ बेचारा परेशान भऽ जाइ छथिन अपन बेटूजीके बिना ने। आबै छी बस 2 मिनटमे। हँ, नहि नहि, नहि उठलखिन हँ, सुतले छथिन। रेडी छी हम, कहि दिअ की करऽके छै। हँ हँ हँ, चलू स्टार्ट करऽके। भऽ गेलै स्टार्ट। रुकू ने बौआ, एक हम 2 मिनटमे वापस, 1 मिनटमे आबै छी। कनि देख कऽ, उठि गेल हेथिन तऽ फेर एक बस आबि गेल। हँ, ठीक छै। नहि उठलखिन हँ तऽ नहि, लेकिन हम मदर इन लॉ जीके कहि देलियै कि अगर जे इन केस हम कतहु शूटिंगमे कतहु बिजी रहलहुँ तऽ बाबूजी जे उठि जाथिन तऽ हमरा आवाज दऽ देबऽला, कियाकि बाबूजीके ऊपर नथिंग। तऽ हँ, चलू स्टार्ट करऽके फेर। हँ, ठीक छै। अच्छा, दादी माँके तरकारी देखाबऽके छै आओर हमरा ओकर नाम कहऽके छै। ठीक छै, ठीक छै, रेडी। हमरा लागैए मदर इन लॉ जी बजा रहल छथिन। हम बस आबै छी 2 मिनटमे, फेर वीडियो स्टार्ट करऽके। दाइ, एकरा की कहै छै मैथिलीमे? गोभी। आर एकरा? कदीमा। ई? सजमनि, कटहर, केरा। ई? ओल। आर ई? आलू। अच्छा, ठीक छै दाइ। हँ, चलू। हँ हँ, बाबूजी उठि गेल। भऽ गेलै वीडियो। जा, अच्छा, दादी माँ बनवा लेलखिन। नहि नहि, कोनो बात नहि, नेक्स्ट टाइम कहियो। की कहू, जस्ट कहियो। वीडियो नीक लागल तऽ लाइक करू, लाइक करू, शेयर करू, शेयर करू आर फॉलो करू। फॉलो करू। भऽ गेलै।